ई की करै छी की लगे आ कहै छी बच्चा ये हींग लिया हींग ये ताजा ताजा हींग लिया ये दाल में रख के खाओ तरकारी में रख के खाओ बच्चा के गर्दन में लगाओ हाँ जाय में मन होतै में खाब आ देह गरमाइने रहब ये चाची ये चाची छियै ये हींग लऽ लिअ ना नात नतनी के लगाब नीक जकाँ कर करू तेल में धऽ के करेजा में मलि देबै ठंडा दिन में गरमायल रहत बड़का मोटका लिट्टी जकाँ। सुनू ने रे। कथी सुनू? एगो बात नहि अहाँ हमर सुनैत रहै छी कखनो दिन आ राति। अहाँके मोनमे की यऽ? हमरा दवाइ हमरा कराबे मन कि में नहि कुछो कराबे? नहीं है। भगवान पर भरोसा रखू, जे होय के रहते होबे करते। भगवान पर तऽ 2 साल से हम भरोसा रखने छी जे भगवान आब हमरा कोखि में बाल बच्चा देते, आब देथिन, लेकिन अखन तक तऽ कहै छै मनुष्य के बच्चा कतऽ से एगो मुसरियो नहि अयलै हन। आँय? तो ओकर गारंटी हम ही लेने छियौ। आँय? नहि हो तऽ हम की करबै, अपना भरते तऽ कोशिश करबे करै छियौ। तऽ अपना भर कोशिश करै छियै तऽ लोकके नहि होइ छै बाल बच्चा तऽ डॉक्टर वैद्य से देखबै छै, ओझा गुनी से देखबै छै। आँय? आ हमरा कतहु लऽ जाइ छी ना अहाँ सुनै छी ना अहाँके माय सुनैया। हम नहि मानब, हमरा लऽ चलू डॉक्टर। हमरा से देख मुँह नहि लगा जे कहि देलियौ हँ। तोरा जाय को तू जो अपन डॉक्टर से जेकरा से देखाबे के, हम नहि ककरो से देखाबू के अपन। अहाँ नहि जेबै तऽ रुपैआ ला। हमरा में खराबी रहतै तब ना हम जेबै देखाबे ले, आ कहीं तोरे में खराबी होतौ तब? तऽ हमरे में छै खराबी तऽ अहाँ रुपैआ लाउ, हम जाइ छी। कनिया, बे आइले बोलिया से ले। कथी के जे छै से क्या कऽ कर छै लिअ। कहै छलियै जे राति कऽ ठंडा लगै छै तऽ या लैलहुँ लार आ बिछा लेबै। आइ कए दिनसँ कहियै जे जाड़ा गड़ि गेलै आ तब जे छै से नहि लाबै छियै ओछरा, तब गेलियै हन तऽ माँगि कऽ आनलियै। कथी के हल्ला होइ छै? खाली हल्ला करै छियै तऽ आबै छथिन पूछै लए जे कथी के हल्ला होइ छै। तऽ कखनो- लेकिन आइ तक पूछै छथिन एको बेर जे हँ कनिया कथी लए हरदम उदास रहै छै, कथी लए मुँह लटकल रहैया अहाँके? आँय? एको बेर नहि हमर फिकिर यऽ केकरो। कथी भेल अहाँके? कथी लागै छै हमरा बेटा से हरदम टन्नट करै छै, खाइतो काला पियतो सुततो उठतो बैठतो एना कहूँ कहिना भेलै हन? आ सब छै दुनियामे सब स्याबो, लेकिन अहाँ दुनू गोटा जगती हम नहि देखलहुँ हन। आँय? केना रहतै हमरा नाही? हमरा सब पाछू पाछू के जकरा बियाह भेलै सब भर भर कोरा के बेटा बेटी खेलाबै छै। आँय? एते एते गो छौड़ा सब ढेनमा ढेनमी सब अंगने अंगने घुरकल फिरै छै आ हमर दिन एहन अधीन भेल छै जखन तक हमरा एगो बाल बच्चा नहि भेल हन। देखियौ। आँय? हमरा सेहनता लगैया। अहाँके कहै काहे के ने गए? मतलब की भेल? काहे ने दोसर साथ चलि जेतै, धिया पुता भऽ जेतै तऽ। चुप रे रे बेटा। की वाला रे टाटी वाला अगर दोसरे संगे जाय के रहते रहे त कहिया ने उड़हर गेल रहितियो कनिया रे। एना नहि कहू, टोला तोरा मोहल्ला डहाइले ना रहितियो। सुन, टोला मोहल्ला के लोग सुनते मौगी मनसा तऽ की करते? ओनाहि तऽ मौगी मनसा कंठा चढ़ेने रहै छै, हरदम घैला चढ़ेने रहै छै जे कखन ओकरा घर में जे छै से झगड़ा हो ओकर पुतोह घर से चलि जाय। की भेल अहाँके मन में की अगर अबत? माई इतने फिकर हमर रहितन, इतने इज्जत प्रतिष्ठा के ताकत रहथिन ई सब, तखन तक हमरा डॉक्टर बैठ के देखा देने रहथिन, अखन तक हमरो बाल बच्चा भेल अच्छा, रहितै। तऽ एतनी गो बात अहाँ चुप रहू। कहै छी हम बेटाके लऽ जेतै डॉक्टर लग, अहाँ घबराइ छी केला? केकरो जे छै से जल्दी बाल बच्चा होइ छै, केकरो टाइमसँ होइ छै। रुकू, आ इएह मन छै तऽ चिन्ता केना नहि घबरेबै? बौआ। सब हमरा कहैया जे बाल बच्चा नहि होइ छै मौगी देखी कनिया जे कहि रहल छौ से डॉक्टर लग लऽ जाय तऽ ठीके कहि रहल छै। कथी ठीके कहि रहल गे? लऽ जाय ने एक बेर देखा दही गो। हम नहि लऽ जेबै तोरा, अगर लऽ जाके तू लऽ जाही जो। बौआ तोरा से पाछू के बियाह भेलै तकरा देखी दूगो बाल बच्चा छै। आँय, सबके ने शौक होइ छै, कनियो के होइ छै बाल बच्चा लए शौक, हमरो होइया जे घर में एगो धिया पुता तऽ रहत। ठीक हो, तू लऽ जाही, हम तोरा पैसा दऽ दै छियौ, तू लऽ जाही जो। केना तोरा करै पैसा छै? चाही ना? तू नहि देबही? नहि, हम नहि जेबै, तू ओकरा लऽ के तऽ जाही। ठीक छै, दे पैसा। आ घर में आ, पैसा दै छियौ, ला। कते सौ हेतै कते सौ नहि? न कुछो बोला तऽ एक बेर नहि हमरा पर ध्यान देत आ बजत तऽ कहत मौगी नेगेटिव छै। मौगी सबके तऽ सएह छै कहल कथा मे। कनिया तऽ जो। मौगी सब हमरा दूसै छै। 2000 रुपया देलकै बौआ, चलू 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 रे बौआ, तू खाना खा ली आंगने में। हाँ जो रहिहे। ना तू के तऽ केबाड़ टूटि गेलै हन आ ओना कुत्ता आर घुसि जेतै, एतै रही, हम आबै छियौ। देखी जैते रहे हमर बेटा आ तब हम लऽ कऽ जाइ छियै पुतोह। ठंडा के दवाई ले जाओ, ले जाओ, हींग लिया हींग। ये काकी, या दीदी, ये भौजी कोई नहीं छी, या हींग लिया नहीं छी कोई। के छी? ए सुनु सुनु सुनु, हींग बेचै छियै। अच्छा, हींग बेचै छियै? हाँ। बाप रे बाप, माल तऽ एकदम टंच लागि रहल है। लेबे के या? ई हमरा हाथ लागि जैते। सुनू की ना, कहलियै? उहे कहली हींग बेचै छियै? हाँ। केना दै छियै? आउ ने एम्हर आउ ने। देह के छुए? देह नहि छुए छियै, आउ ने एनी, बैसू बैसू बैसू। ओछरा बि 10 बैसू, रुपैआ बैसू। के एकटा पुड़िया दै छी। कएटा पुड़िया लेबै? ओछरा बिछाबै छी, बैसू ने। आ अरे अहाँ कहबै तऽ हम सबटा लऽ लेबै। अहाँ देह किया छुए छी बेरी? देह नहि छुए छी, अहाँके देहे है संगमरमर के, बोरा तें दुआरे बार बार उरा हाथ हमर ओता पर चलि जाइ है। बोरा उरा नहीं है? बोरा नहि है, कनिहे पर बैसू ने। लिअ, कएटा पुड़िया लेबै? सबे हुंडे हुंडी के बात करू ना। हुंडे हुंडी एते हींग ला के की करबै अहाँ? लेबै, हमरा पूरा पसंद भऽ गेलै पूरा पूरा? माल। हाँ, लेकिन पहिले चेक करब, टेस्ट करब कि माल एक नंबर है कि दू नंबर, तकर बाद ना। देखियौ, हमर हींग आइ से नहीं, हम छोटे रहिए तऽ अपना दाई संगे ये बेचा। अच्छा। हाँ, तखन से अखन तक बेचते छियै। बड़का से बड़का सेठ के घर में हमर हींग जाइ छै। हमर हींग के गांठ तऽ कहै छी कते के धिया पुता खा के एकदम मोटका लिट्टी जकाँ गरमायल रहै छै, आलू के ढेर जकाँ ओरायल रहै छै। देखियौ, हमरा हींग के तऽ अहाँ ककरो से जिला जवार में पुछबै जे ललिया हींग वाली के हींग केहन रहै छै, तऽ अहाँके दू तमेचा मारि के आ कहत नीक रहै छै। एक बात कहू? कहू ने। अहाँके बियाह भऽ गेल है? हमर? हाँ। नहि। कुमारे छियै? हाँ। ओ। हींग बेच के पाइ जमा करै छियै। अखन तऽ बिना पाइ के, बिना दहेज के बियाह नहि होइ छै ने कोनो जात में, की बुझते छियै? तऽ पाइ देबै सुनू तहन ने। ने। बाप रे, अहाँके हाथ कते सुंदर है कने। हाथ छोड़ू ने, हाथ हमर स्याह पकड़तै ने। सुन ना। हाँ। कनी देर के लेल अहाँ हमरा स्याह बना लिअ ना। की बजै छी अहाँ? किछो से किछो बजने जाइ छी। उहे कहली कि हींग दिअ ना। हाँ, हींग हींग हाँ। दै छी, पाइ लाबू ने। पाइ दै छी ने, पहिले सामान देखबै, ओहिके टोहबै, चेक करबै केहन है कि नहि, एक नंबर है कि दू नंबर है कि चलानी माल है, तकर बाद ना। हमरा शक लगैया कहीं हींग लेके ई पाइ नहि देत तऽ हम की करबै? हमरा घाटा लागि जायत। पहिने पाइ लऽ लै छी। सुनू ने, पहिने पाइ दी ने। पाइ नहि, पहिले सामान हमरा चेक कराउ, तकर बाद हम पाइ देब। सुनू ने, पहिने पाइ दिअ ने, नहि लेब तऽ हम जाइ छी, छोड़ू। सुनू ने, पहिले सामान चेक करब तकर बाद ने पाइ देब। दे नहि तऽ ई की करै छी? ई की करै छी? की लगे आ कहै छी बच्चा। हम तऽ जब ध्यान नहि रहलै जे रवि छियै। रवि के जे छै ने से डॉक्टर क्लिनिक बंद रहै छै। अच्छा। ये हमरा चॉकलेट दऽ देलहुँ से की हेतै? धिया पुता नहि तऽ हमरा नीक लगैया, मुँहेमे सटि गेल। पहिले इहो बच्चा हेथिन तऽ खैते हेतै ने चॉकलेट। लेकिन कनिया देखियौ, अखन तऽ हमर बेटा नहि छै। अहाँके हम समझा कऽ छी, अहाँ नहि गोसायब आ नहि ओ धिया पुता छै, ओ नहि अगर इलाज करेतै तऽ हमरा जे तकलीफ हैत तऽ हमरा कहम, हम लऽ जेबै डॉक्टर लगे। एते दिनसँ हमरा किया नहि कहलियै? आँय माँ, हिनकर हम नहि कहै छलियै, घरवला के ने लोक कहै छै कोनो बात। आब नहि सुनै छलै तब ने हम लड़ाइ करैत रहै अहाँके छलियै। माय फोनमे कहलक रहए जे कहिया डॉक्टर लग लऽ जाय कि अपने मनसँ कहलियै? जानै छियै माय, ओ जे ओ एतऽ ओ तिलबिखनी छौड़ी नहि है एगो, ओ बुढ़िया के झगड़ानी बुढ़िया जे हँ हँ, ओकर पोती, हँ हँ। हँ, तऽ आयल रहै ने अपना अङ्गना तऽ हम कोरा कऽ लेलियै ने एना कऽ, तऽ ओकर दादी लऽ गेलै छीन कऽ हमरासँ आ कहै छै कि ए एतने शौक छै खेलबैके धिया पुता तऽ किया नहि जन्मा लै छऽ? ओहि दिनसँ हमरा आनि लागि गेल। गे दाय, गे दाय, ओ धोछिया जे छै से बुढ़िया ई बात हमरा पुतोहके कहलकै। हँ। ये तोरा तऽ हम डॉक्टर से देखा लै छियै, नहि तऽ से तऽ ओझा भगत से सेहो देखेबै आ एगो बच्चा के दू दू गो जोड़ा जोड़ा हमरा पोता हेतै। आ चिंता नहि करू, चलू। चलू माँ। एहिबेर जे छै से नहि हेतै, आइ रवि छियै ने, काल्हि सोम छै, काल्हि अहाँके लऽ के एबै, चलू। के छी गे? हींग बेचा। हींग वाली ताने पहिले एकरा से पुछियौ माँ। हींग बेचाइ छलियै टोला में तऽ हमरा बजा लेलक आ शुरुए से हमर देह हाथ छुएत रहल, तऽ हम कहलियै हमर देह हाथ नहि छू तऽ नहि छुबब। आ हींग के पुरिया कहलक निकाले ला, जैसे निकालऽ लगलियै कि भर पजा के धऽ के पटक देलक। गै। हमरा संगे गलती काज करै छलै। देखली जे अंगना में नहीं छै औरत कोई मौगी तऽ तोरा चलि जायके चाही ने, मर्दावा को हींग खरीदलक। तऽ हम मर्दवा मौगी देख के थोड़ी हींग बेचै छी? खरीदे वाला तऽ कोनो भऽ सकै छी, चाहे ओ मर्दवा होय, चाहे मौगी, चाहे बच्चा। हम अथी करै छी। की भेलै? कथी लागि काने है? नहि किछो भेलै काकी, सुन, और तोर के चल तू नहि ना हिंग तिंग। नहीं घूमने लेलक हाँ, लेकिन इज्जत लिया पर लागल छल। अच्छा, बच गेल ना? दाइ सुन। कहीं कहीं से बच गेला ना त आइ तो हम इज्जत के धब्बा बोल देती बुआक पोता। ए, सुन, हाथ जोड़ के तोरा कहै छौ, तू ककरो लगे नहीं बजिहे गाँव में, आ तू चुपचाप चलि जो। जै अंगना में मौगी सब नहीं रहते तकरा लगे नहीं जइहे हींग दै ला। जो जो, तोरा हाथ जोड़ै छी। हाथ सुनू ना, हाथ कथी जोड़ै छी अहाँ? बेटा के काम है छुछोड़ा अपन चुप ना। अहाँ तऽ आओर बदनाम करै ला आबि जाइ छी, लबर लबर करै ला। चुप रहू। चुप करै छी। पोता रे, टुनकी वाला रे, टाटी वाला, भेजा वाला, मटकी वाला रे, 2 साल से जे हम तोरा लग में रहलियो से त अखन तक एगो मुसरी नहीं तोरा लगलौ। आ हिंग वाली के तू बेटा पैदा करे ला चलि गेली है? हां? अहाँ चलि जाउ। अहाँ जे छै से नहि ककरो लग बजबै। अहाँके हम हाथ जोड़ै छी। हमर पैर नहीं पकड़ू, हमरा माय अकिल छी, लेकिन एकटा बात सुन लिअ, बेटा के नीक संस्कार दियौ। दाइ, संस्कार तऽ ओकरा हम नीके देने रहियै, लेकिन ओकरा एहन सजाइ देबै जे दुनिया में कोई माँ नहि देने हेतै से सजाइ हम देबै। अहाँके हाथ जोड़ै छी, कतहु नहि बजबै। अहाँ जाउ जाउ। छोड़ा एतऽ आ। अरे तू हिंग वाली बेचे वाली सब तू जे छै से की कांड करी करी छोड़ तू, छोड़ दै छो। अरे मान सकी हो। बुझता नहीं बुझे के। अहाँके बेटा देख, पुतोह के कहलहुँ जे जो डॉक्टर लगे लऽ कऽ, तऽ ई बुढ़ी बचरा जे छै से रहि गेल। जब हिंग वाली एलै बेचै लए तऽ तोरा के बोलबै के छलौ? कथी रे, हमरा नाम नहि कोइ छै, जाओ। अरे सुनत ना, तोरा समझा बुझा देथिन कि मार सब बुझ कम से पहले कहत ना। चुप रहू। की वाला? हम तऽ हिंगा मांगे ला आयल छलियै हिनका अंगना। छुछुआयल फिरै छी छुछुन्नर के तरह, आँय, आ मुँह मारने फिरै छी दोसर के छौड़ी मौगी के देख कऽ। से तोरा एहन कोन कमी हम करै छियौ? तोरा कोन सुख नहि दै छियौ? कोन प्यार प्रेम में तोरा कमी करै छियौ हम, जे तोरा मन नहि भरै छौ जे छुछुआयल फिरै छी आ ककरो बहु बेटी के तू लाइन मारने फिरै छी भरि दिन? कनिया, ई जे छै से बात से नहि समझत, ई भूत जे छै से लाज से भागत। एकरा बढ़िया से मारो मत करू। नहि, हमरा से गलती भऽ गेल। अकेले में देखलियै लड़की के, तैं दुआरे मन हमर फिसल गेल। तोरा गलती कते सुंदर कन्या छै। आइ चुप। हम जाइ छियै ने अपना अंगना। अहाँ जे कहै छियै जे हिंग मांगा एलियै रहए अहाँके अंगना से, हम हिंग के दोकान खोलले छै बे, तऽ हिंग वाली आयल रहै छौड़ी, तऽ जाउ ने हिंग खरीद लिअ। अरे दोकान नहि खोलने छथिन, मांगे ला आयल छै। जय जो हैया एने निकलो, आओ। कतऽ गेलै? हैया छै जे। की कऽ देलियै? बेहोश किया भऽ गेलै ये? बेहोश नहि होन, से हम बगैर से के रहबै आइए। कनिया, अहाँके कहलहुँ जे एहन सजाइ दियौ जे बान्हि छुटतै, कथी कऽ देलियै? देखियौ केना जे लगै छै गज पोटा मुँहसँ निकलल। जै सामान लऽ कऽ जे छौड़ी मौगी के लोल मारने फिरै छलै, सामाने ओकर काटि देलियै। बाप रे बाप, ये कनिया जुलुम भऽ गेलै ये।